करो रे कुटी कुटी काटि देबो रे नाक कटा देला तो बाप। बाबू, गोर लागै छी आ प्यार पकड़ने छी, लाज शरम भेल ने एकरा। कहलहुँ हँ। जे बुचिया के आब बियाह के नौकर भऽ गेलै। तऽ घर बर अहाँ देखबै कि हम जइयै मौगी मेहर भऽ के देखे? एकटा लड़का के बात चलि रहल छै। आइ चौक पर गेल छलहुँ ने तो राम प्रसाद नहि अछि? ओ राम प्रसाद कहलक कि काका, बेटीके बियाह नहि करबह? कहलियै, रे बौआ, लड़का तऽ तकै छी। देखियौ, बियाह दान ने बेरी बेरी नहि होइ छै, अहूँके बुझल यऽ। तऽ नहि होतै, 2 कट्ठा घसका देबै, बेच देबै। हँ, तऽ सुनू ने। लेकिन नीक घर बर हुअ के चाही। लड़काके एहि बेर मास्टरीमे भेलैए नौकरी आ लड़काके जे छै से 5-6 बीघा जमीन छै, भाइमे एकैटा छै। आ देखा सुनऽमे केहन छै? देखऽ सुनऽमे जे छै से कहलक हँ कि पिरसियाम रङ्गके छै, लेकिन मुँह अथी बड़ चिक्कन छै आ काफी देखऽमे पर्सनैलिटी बढ़िआँ छै। तऽ हमरा विचार अछि कि एक बेर देखलासँ की हेतै? ये दूरा पर लोग देखै छै बर आ जब ओतऽ बेटी ओतऽ जाइ छै तऽ गौआ देखै छै घर, तऽ कहै छै हिप्पी वाला बर आ कोठा वाला घर। समाज के देखाबऽ पड़ै छै, अपनो बेटी के लेल नीक होइत। अरे तऽ सुनू। पिरसियाम ने पिरसियाम पूर्वा पिरसियाम पिरसियाम करै छै ने। छौरी एहन छौ लाख डंका कि सुन लेतौ जे करिया का से बियाह कराबै छै तऽ बियाहो नहि करतौ। अरे तऽ नौकरी वाला बर छै ने। नौकरी आ वाला। कोठा वाला घरो छै, एक रति रंग खाली पिरसियाम छै, तऽ ताहिके लेल कोनो कोनो बात नहि छै। कनि देखऽमे की लागल छै? आ कनि छौरीके नीक जकाँ समझा दियौ। ई बार बार जे निकलि कऽ बाहर घर आङन से एम्हर ओम्हर जाइत रहैया। घूमऽ बुलऽ जाइत होतै। गे माय। हँ। कहलियौ की से कनि आबै छियौ। भात खैली? हँ, खा लेलियै। भुखली लगसँ आबै छियौ, कनि कॉपी लऽ कऽ अयबै। कतऽ कतऽ चलि जाइ छै तू? सब दिन तोरा दू फेरा के जाय पड़ै छौ। साँझ खन 4 बजे चलि जाइ छही, अखन 10 10:30 भेलै तखन तू आब निकलि रहल छै। तोरा सुबह शाम कापी आ लीड के जरूरी पड़ि जाइ छौ। ए। ये तऽ पढ़ै लए ने जाइ छियै। नहि तऽ पढ़ै लए जाइ छी। कोन कॉपी एहन छै जे सब दिन तोरा कॉपी किताबके जरूरत पड़ै छौ? आ ककरासँ जाइ छी कॉपी किताब लै लए? नहि बाबू, भुखली नहि गेल रहै ने ट्यूशन पढ़ै लए तऽ ओकरा एक विषय छूटि गेल छलै, तऽ ओ हमर कॉपी लऽ गेलै। कहलकै कि हम उतारि कऽ दऽ जेबो। तऽ उएह जाइ छियै आनै लए, फेर हमहूँ पढ़बै ने। जो जल्दी, अभिये समय बेला ठीक नहीं छै, बुझले ना? ठीक छै। ए। देखियौ, बाल बच्चा जब तक कोरा में रहल ना तब तक ओकरा पर अहाँ शासन कऽ सकै छियै। तऽ शासन- हाथ पैर मोड़ के राख सकै छियै। अरे तऽ शासन कऽ सकै छियै, कनिकबो ध्यान दै छियै जे सब दिन तीन बेर चारि बेर कऽ कतऽ जाइ छै? आँय? एतनो मतलब कि ओकर बुद्धि खराब नहीं होतै, पढ़ै छै, लिखै छै, एतनो ओकर संस्कार गिरल होतै कि किछु गलत कऽ लेतै उम्हर जाके? अहाँके अहिना रहैया माथे भूसा कसल। तो बच्चा छी आब जे। बच्चा छै, बेसी माथ पर नहि चढ़बियौ, बेटी जाइ छै। हँ, जाउ, जाउ, आँय? चौक पर किछु चाय भऽ से जायत ने जाइ छी तऽ बादमे। जिंदगी भर के लेल नाक कटि जायत। हाँ, जाउ जाउ, चौक पर चाय से कम जाइ छी। चाह से कम। बैगन बाड़ी में से तोड़ के लबै छी, भरता बनबै। अच्छा, किछु नेने आयब? हँ। कथी नेने आयब? चीनी चाय पत्ती। चीनी चाय पत्ती नेने आयब? नेने। अच्छा, ठीक छै, तऽ हम जाइ छी तऽ। जाउ। तो ई छोरा रहि गेलै, एखन तक नहि एलै। एकर रोज रोज के एक ही गो बीमारी धैने छै। पहिले बोला लेलक आ खड़ा करि देलक आ तकर बाद अपने गायब रहल। आ हमरा डर होइत रहै कि जे कोइ देख लेत तऽ घर पर नहि चलि जाय कहीं लए। शनिचरी। कतऽ रहि जाइ छी तू? कतौ नहि, बस तोहरे इंतजार में। अच्छा, आधा घंटा से एतऽ हमरा खड़ा करि दी आ तकर बाद तू जानै छी ने हमर बाबू केहन छै। ओ तऽ जानबे राक्षस। कर छियौ। पता हो, हम एहि दुआरे लेट कऽ देलियै कि देखली इधर से एकटा मौगी जाइ छलै। ताहि दुआरे। दोसर बात कि दुनू गोटा एके गाँवके छियै ने, कोइ देख लेतै फेर टेंशन भऽ जेतै ने, कहतै कि देखी दुनू छोड़ा छोड़ी प्यार करे है, मिले। हाँ। इहे तऽ फायदा छै दुनू आदमी के जे एक गाँव के छियै, जखनी मौका मिलै छै तखनी मिल लै छियै। तऽ मिल लै छियै ने, प्यार करै छियै ने। लेकिन देख लेतै तऽ बहुत दिक्कत भऽ जेतै ने। गाँव समाजके बारेमे तऽ जानबे करै छी। ओ तऽ जानै छियै, लेकिन जानै छी ने, ई प्यार करे वाला के पीछे किया ई समाज पड़ल रहै छै, हमरा समझमे नहि आबैया। की खुलि कऽ नहि जियऽ देतै। गाँव समाजके लोकमे अभी तक भी की कहै छै, पुराने जमानाके हालतमे जी रहल है। देखै अभी लोक छियै नया बाजार जम सबमे छौड़ा छौड़ी ओहिना बिंदास घूमै छै, बैठल रहै छै, जिन्दगी तऽ ओ सब जियै छै। आ ई गाँव घरके आदमी ने अभी गवारके तरह ना केकरो जियऽ देतौ खुशीसँ, ना खुद जीतौ। भी गाँव समाज कुछ भी कहे, बुझली, लेकिन अपना सबके डर के नहीं। ना। मैंने प्यार तुम्ही से किया है टुरुरु, मैंने दिल भी तुम्ही को दिया है टुरुरु, अब चाहे जो हो जाए मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। दुनिया से अब न डरू, तुझी से मैं प्यार करूँ। हाँ, कुछ भी हो जाए, गांव समाज कुछो कह दे, लेकिन हम तोरा से प्यार करै छी, तोरे से करबो, तोरा बिना नहीं रह सकै। तोरा की बुझाइ छै कि तू हमरा से प्यार करै छी, हम तोरा से नहीं करै छियै? और इतने ने साथ जिए मरे के कसम खेल छी, बताओ ना। सही बात। साथ जीवे और साथ मरबे। हम कोनो अपना वादा से करै छी। फिर बात बाद में बीच रास्ता से जाके छोड़ दिए। कभी नहीं, सच्चा दिल से तोरा चाहलियो हन और हम चाहबो। बस हम इहे चाहै छी और कुछो नहीं। चाहा है तुझको चाहूंगी हरदम, अमर के भी दिल से ये प्यार न होगा कम। तेरी याद जो आती है मेरे आंसू बहता है, अपना तो मिलन होगा पल पल कहता है। क्या ये जिंदगानी है, बस तेरी कहानी है। दिल से चाहे हम चाहते रहो। ताहि दुआरे कहै छियौ, बुझलिही? तोरा की बुझ पड़ै छै? तू हमरा से प्यार कर, हम तोरा से करै छियौ। की काका, की? कतऽ जाइ छथिन? कतऽ जाइ छी? घर जाइ छी। घर जाइ छै? हाँ। एगो बात हिनका कहबन, बुझलखिन? बात कहबा? हाँ। की? आ कहबन तऽ हमरा से लड़बे करती, हम बुझते छियै। ए रौ बा, के तऽ हमरा नीक बात- कोनो सिंह भऽ गेल हँ जे अनेरो तोरा से हम लड़ऽ लगबा? अरे नीक बात कहबन तऽ झगड़े करती न, से पहिले कहत ने, लेकिन हे- समाज में रहि कऽ लोक के नहीं देखल जाइ छै। हे भगवान, अरे नीक बात कहब तऽ तोरा से हम कथी ला झगड़ा करब हैं? लेकिन बात की छै? बात छै हिनकर बेटी जे सनिचरी छन से मंगला नहि छै? हाँ। ओ फेकरच्चा के बेटा। हाँ। ओकरा संगे दुनू चोच में चोच मिलाबै हे, छन, चुप। बुझलखिन? चुप रह के चुप रह, एक घर में चा मारे गाले लाल कर दलिया। हे, हमरा उल्टा गाल लाल कऽ देती ना? जखन हमरा बेटी पर आगि उठबै छल हैं? आगि उठबै छियन हम, जखन बेटी ढीर पेट करतन तखन बुझतन। हे। बुझलखिन? बुझलखिन ना? अखन बड़ खराब हमर बेटी ढीर पेट करबै छै। हमरा मुँह लाल करै छै तखन बेटी के मुँह लाल करी हथिन, आ समाज के बड़का पाग लऽ कऽ जे घूमै छै, पंचायती के ना हे, सुना। से ओ पाग नीचा भऽ जेतन। घर में कोई पढ़ल लिखल छ? नहि। हमर बेटी देखक इंटर कए गेलै, बीए में गेलै ये। बाप रे बाप। नौकरी करतै, बड़का बड़का पोस्ट पर जेतै, हैं? तकरा आगि उठबै छथिन। अपन टेटा देखऽ ना, भरि कथी दिन देखियै? हैं? भरि दिन लिपस्टिक लगा के नुआ पहिर के छमकैत रहै छै, तोरा सम्बन्ध कते लोक कहै छ? अरे तऽ हम अपना से बेटा के कमाल करै छियै, हिनकर कमाल करै छियै ने? अरे तऽ लिपस्टिक हमरो लगाबै छियै बेटी तऽ। हमरा लेकिन बेटी कमाइ पर करै छै। तऽ बेटी तऽ कुकर्मी रखने छथिन ने? कुकर्मी रखने छियै? कुकर्मी छै हमर बेटी? नहि, बड नीक छनि, ताहि दुआरे हे? रहै छनि रस्ता पेड़ा गाछी कलम तोरा मिलत घर में जुलत गेला, करत। तोरा घर में गेला हमर हमरा बेटी। घर में किया? बाहरी से झाँट के विदा कर दो, हमरा घर में किया बाहरी से जेतन? झाँट के विदा नीक कर बात कहलियनि तऽ लड़ै देतै। नीक बात कहले, आज एको बेर मुँह खोला तऽ मुँह में हम हुरैतिये देबऽ हम। हाँ? हाँ। हिनका एनाहिते छोड़ देबनि, हिनको हुराठि देबनि, कथी बुझै छनि? हुराठि देबै, हैं? हुराठि देबनि कहै छथि। तो किया हमरा कहला? किया ने कहबनि? किछो करै छै हमर बेटी, किछो किछो करै करै छै। छै, हैं? हाँ, तऽ तोहर हिनका- कॉलेज किया फटै छ? बेटी पढ़ै छै, हमर बेटी घर से बाहर सबके देखै छियै, आ ते बेटी के घर से नहीं निकलत हाथ, सबके करेज फटै छै। हमरा किया करेज फटत? करेज से पहिले फटै कहब। छै। आ हिनकर हैं? बेटी चल कर काल हमर बेटी करतै, परसू ओकर बेटी करतै, आ गाम घर के संस्कार तऽ पूरा खराब हेतै कि अरे नहि? तऽ पौती में से बंद कर दिमाग छनि। पौती में बंद कर के बेटी खाली के। पंचायती के ना, पौती में पंचायती बंद करै कऽ के छै। राखतै, कहतै, खबरदार हमरा बेटी के समान छोड़ा सा तऽ प्यार हे, हल्ला हे, हे, बड़ो पत्ता में ककरो बेटी हेतै हमरा बेटी। कथी के हल्ला छै? कथी के? अहाँ सब किया हल्ला करै छियै? किया हल्ला बौआ, करै? अहीं और नाम सुनबै छियै हल्ला कऽ के? हाय, सुनू ना, धिया पुता ने पढ़ल लिखल छै, अहाँ सब झगड़ा करै छी यहाँ पर आके। बौआ सुन ल, घर में जाके हल्ला करूंगा ना दिमाग कथी सुनते? अरे- हम कहै छी, हमर बात सुनू पहिले। नहीं, हमर बात पहिले सुनऽ बौआ। हमर बात सुनू। नहीं, हमर बात पहिले सुन तू। बुढ़वा अपने है सब करम के भरल है, दोसर के कहै छै, लाठी लगा के हुरा ठेला आबै छै, मारे ला आबै छै। आ देख, देखै ये छियै? चुप रह। काका, पंचायती केना फिरै छै? ई हमरा की कहैया बुझली? कथी कहे? हम जाइ छलहुँ बाजार से गाम पर, ई हमरा कहैया कि काका एकटा बात कहिया। कहलियै कह। हाँ। कहैया जे बेटी तोहर बदचलन छ, बहसल छ। कहै त एकरा मुंह में कीड़ा खराब नहीं कहलियै, पड़तै। सुनू पहिले हमर बात सुनबै तब ना, ई तऽ कहि देलथि लेकिन हमर बात सुन ली से पहिले कहू। घर पर जाके कहलियै रहऽ ना, अरे घर पर कुछो। अरे तऽ घर पर तऽ गार्जियन इएह छथिन कि दोसर है हे, तऽ गार्जियन छै तऽ तू बीच रास्ता पर महिला गेल हेतै तब ने देखने हेतै। हम गेल छलियै खेत देखै हे, लए, बुझलियै? मुँह महिला गेल हेतै तब ने देखने लेकिन सब देखलो तब ना अहाँके कहब संस्कारहीन अपनो हे, छै, संस्कारहीन तोहू लगै एकरे छै। पक्ष लै छी। लगतै ना। पक्ष नहि लड़ै छियै, देखलो तऽ आँख से देखले तब ना अहाँके कहे सुनू ना, दुनू जहाँ हमरा देखलकै हन कि धड़फड़ा के भगलै हन, बुझलियै? बेटी के आ से ने कहलियै हन, ताहि खातिर लड़लै। हमरा बेटी सन सैतल बाप रे बाप। ककरो बेटी नहि। ना। एहि गाम में हमर बेटी सबसे बेसी पढ़ि लेलकै ना से सबके करेज फटै किया छै। करेजा फटै? अच्छा, तऽ बेटी थोड़ी छलियै हाँ। आँय? करेज करेजा फटै फटै छै, छै। करेजा तऽ अहाँके फटैया। बेटी के कमाई खाय है बुझाइया, ताहि दुआरे हम हाँ, मारि बेटी के करै छी। कमाई हे आजादी। ताहि के लिए मुँह उड़ाइ छै तो। मारि जाहि दिन मारि के चप्पल माथा पर जे ताहि दिन बुझबै, पागल जे घुमै छै, पागल। मारि से बेटी चमकैत रहै छै तोरा समन में कते लोक कहै छै आइ के बाद जब सुने तऽ उड़ाइ छै तो मुँह। ए ला। चाची देखलो तब ना अहाँ कहलियै उनते जाके आम नीक कहै छै तऽ आओर खराब लागै छै। अनका बेटी के कलंक है, हमर बेटी बेटी हेतै ओकर बेटी नहि बेटी भेलै से पहिले कहू तऽ ना से कलंक देबै एकरा। हमरा नीक बात कहलियै हन तऽ हमरा उल्टे देखलियै हन अहाँ सामने मे हुरा खाइ देख के छोड़ देतियै, जा दियौ, ओकर बेटी ना बिगड़े है। ये बुआ माया लोग के रहल जा है। कहलियै हन जे सत्ते अपना बेटी के शासन करतै आ उल्टे कहू ऐसा दुनिया समाज के सबटा अथी हेतै कि नहि, संस्कारहीन हेतै कि नहि हम हेतै? तो नहि छलियै, अहाँ कोन जाइ छियै छओ साल से मिलेला? खाली बुढ़वा झूठे के चिल्लाइ ले आ आबैया। जतबे देखतै ततबे चिल्लाइ ने ले। करतै से पहिले। चलऽ हौ भैया, चलऽ। नहि, हम तऽ जाइ छी अपना बुझतै। देखै छी छौरी के एकटा पढ़ाई के बहाना, कोनो बात नहि छै। सासुर जतै नमरऽ पड़तै, करऽ पड़तै तहन बुझतै। अखन तऽ हम माय छियौ तऽ दुःख बुझै छियौ, करै छियौ। हँ, आ सासुर जेबही तऽ के कऽ देतौ? भर दिन खाली पढ़ाई एन्ने ओन्ने बौआ। पटिया बिछाउ। की भेल? बाप रे, अइली एकदम चमकैते होलै। कतऽ गेल छलियै? हवा पड़ै छै, केना होइ छै? खाय लए एहिठाम दियौ। बैसू, एहिठाम बैसू पहिले। ये भेलै की? एना नहि बाजू। चुपू ना। की भेलै? आइ तऽ खूनम खूना भऽ जाइत रह। ककरा से? अरे हम अबै छलहुँ हँ रास्तामे खूनम खूना भऽ जाइत रह। ये भेलै की? बाजबो करबै तहने ने बुझबै। भऽ गेल बारलमे? हँ कैली, करऽ के हमरा पड़ैया तऽ की करू? छोड़ने रहियौ तोरा भरोसे। ये की भेलै? अरे कहै छी ना की भेलै। कोनो बात के हमरा माथा चमकेने रहैया। बाप रे बाप, की जाने गेलियै, आधा बजल बजने छी, आधा मुँहे मे लटकल छी। अरे की कहू, बाजितो हमरा लाज होइए। अरे दादा। रमखेलना अछि ने तकर कनिया हमरा रास्ता पर भेटल, हमरा रोकि कऽ आ कहैया काका एकटा बात कहू। हँ तऽ ककरो से झगड़ा लड़ाई केने होतै तऽ अहाँके पंचायती करऽ ला कहने होय। आइ की बजबो करबै तहने की ने। भेलै अरे गे? कहै छी ना की जाने गेलियै? कने दम धरऽ दिअ। बाबू के तऽ अहिना रहतो, आधा बात बजतो आधा पेटे में के धैने रहतो। सुन ना माँ, हँ केना आबै छी? फेर चलल जाइ छै। आब एहि बेर जे जाइ छै तऽ इहो दुपहरिया के, बुझले? नहि चलि अबै, तू तऽ ओहिना चिचियाइत रहै छै हरदम। कतऽ जाइ छी गै? गै कतऽ जाइ छी? जा दियौ ने, आबै घूमऽ छियै। बुलऽ जाइ छी तऽ की करबै? तुरंत जो जल्दी आबियै। इएह बात छै। बियाह दान नहि भेल छै, कुमार बात छै तऽ टोल पड़ोस में घूम लेलकै, कोनो सखी बहिन पालक तऽ की भऽ गेलै? घुमि लेलकै। छप्पर माथ पर लेले बौआ आइ। आ कि नाक कटबैया कतौ? हैं किछो से किछो नहि बाजू। यही राम खेलनमा के घरवाली भेटल छल, ओ हमरा कहलक काका अपना बेटीके नहि सम्हारै छहक, बेटीके चालि चलन नहि नीक छह। हमरा बेटी के? हँ। आइ तक ले घर में तऽ हम नहि देखलियै एहन किछो। कोनो छौड़ा दिया कहलक, तकरा संगे जे छै गुटुरगु गुटुरगु करै छह। उ की हैं? बजतै? अपन नाना जे उड़हर गेलै तऽ सोचै छै कि हमर तऽ दामन में दाग लागिए गेल तऽ दोसरो के दाग लगबैत फिरू। हैं? आ ये बात से नहि छै, बातके बुझल करियौ। ओहिठाम तऽ हम ओकरा कहुना कऽ कऽ चुप करा देलियै, बड़का झगड़ा भेल, खूनम खूना भऽ जैतै रह। खूनम खूना भऽ जाइ छै। लेकिन एकटा बात हमरा कहू। हँ। बेटी छै ने? हँ। आ बिना आगि लगने धुआं तऽ नहि होइ छै, कनि सोचियौ अहाँ। एहन किछु नहि छै, आ कखनो कखनो आँखो के देखल झूठ भऽ जाइ छै। बिना आग लगने धुआं नहि होइ छै। अहाँ हमर बात बुझल करू। एकटा आओर मौगी एलै, ओकरा नहि चिन्है छलियै के छै छौड़ी। हँ। ओहो सएह बात कहलक। आ कि काका ई ओहिना नहि कहै छ, कतहु देखने हेतै, ताहि पर तू कमसँ कम ध्यान दहक आ एना झगड़ा नहि करहक ककरोसँ। भऽ सकै छै आँय, कतऽ जाइए कहू तऽ? अखन गेलैए आँय, सब दिन 2 बेर 3 बेर कऽ कहैए हम कॉपी लए जाइ छी, किताब लए जाइ छी, दू फेरा के बाजार तऽ जाइ छी। निकलबे करै छै। आँय? भोरे 10 10:30 बजे ही निकलै छी एक बेर, आ तब 2 घंटा पर जे आयल तऽ साँझमे 4 3 4 बजे निकलैए, फेर 2 घंटा पर अबै। आ सब दिन आइ पेने छी, आइ कॉपिए छै, किताबे छी। कथीके कमी छै घरमे? आँय, पेनके कमी छै, कॉपीके कमी छै, किताबके कमी छै? सब दिन स्कूल जाइते छै, कोचिंग करिते छै, तऽ एकरा कॉपी किताब कतऽसँ जरूरी छै? हमरा तऽ लगैए सब जरूर कोनो बात छै, ओहिना ओ मौगी हमरा नहि कहलक। करबै की कहियौ ने, अचानक से एकाएक जे कहबै जे कोनो छौड़ा मनसा से तोहर चक्कर चलै छौ, छौड़ी कहीं गलत कदम नहि उठा दे, भाग नहि जाइ डरे ओकरा संगे, कहितो डर होइए हमरा। एकटा काज करू ने। की? अखन कनिके दूर गेल हेतै, चुपे चापे दुनू आदमी चलू तऽ देखियौ तऽ जाइए छोड़ी कतऽ। हम नहि जेबै, सुनू ने, हमरा करेजा फेकैए, कहि देलियै से अहीं जाउ। अहाँ मर्द मानुस छी, कनि बेसी बुझै छियै। हम जेबै ओतऽ हमरा बर्दाश्त नहि होयत, किछु अगर नीच उच देख लेबै। हे तऽ कतऽ से कतऽ गेल हेतै? आँय, सुनू ने। ओकरा पाछू पाछू कतऽ कतऽ जेबै? ओकरा तऽ हम बड़ बेज्जत केलियै जे हमर बेटी एहन नहि अछि, हमरा बेटी पर आगि उठबै छी। ओ कतहु देखने हेतै तब ने हमरा कहलक, तऽ चलू ओकरे लग। आँय, ओकरे से पुछबै जे हँ। कतऽ भेटै छी छोड़ा से। आब तऽ हम तऽ बड़ किछु बाजि देलियै, गलतियो मानि लेबै। कोनो बात नहि, चलू ने हम मिला जुला के बाजि हँ देबै। चलू, हम तऽ बड़ गारि तारि पढ़लियै ओकरा। चलू ने, हमरा तऽ केना दुनू मोन बाप रे बाप, की जाने ना छोट हमरा रह देत कि हे भगवान। चलू, अरे छोड़ू ने, ताला ताला कथी मारब, चलू। हँ चलू। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं। हमरा छोड़ कर नहीं चलि जइहे। पागल छी, कहियो नहि। सही बात। तब आर सब बताउ। सब ठीक है। सुन ना। बोल ना। मूवी अपना सबके देखलको नहि ने, ई बात के गाँव में हल्ला नहि ने हो? हम तऽ गेलियै घर पर बुझलिही, लेकिन एहन तऽ किछु नहि सुनलियै। खाली हमर बाबू ने हमरा मायके कहि के एगो बात कहै छी, एगो बात कहै छी, लेकिन बाबूके हम टेंशनमे देखलियै, आओर एहन किछु नहि छै। छोड़ो, कोनो दोसर बात होते टेंशन। हाँ। अपना सबके देखलके कहाँ मौके, अपना सब जब ही देखलियै ओतऽ तऽ भागि गेलियै। भागि गेलियै। आ देखिए कऽ की करतै? वही ने। आँय? जानै छी की? हम तऽ चाहैत रहै छी कि जे कोइ देखै आ हमरा माय बाबूके जाके कहि दे आ तोरा सबके तुरंत हमरा शादी करा दे। लागि जाइ है अंगना घरमे हवो बिहाड़ि जे छै ने, अपन बैठिए रहै छै। एकटा बेर बहारि दै छियै आ लागि लागि जाइ। सुनू ने। की? कहलियै की। हँ, बैसो। ना बैसब ना। बैसती ना कहलहुँ, मारि कऽ कहलियै भागती। कि ना ना, हम किया मारब? हँ। कहलियै गेलखिन हँ तऽ किछु किछु हमरा कहलखिन हँ जे एना एना हमरा सुखरियाके कनिया कहै छलैए, तऽ हम कहलियै कि जे जाइ छी अपने कनि पूछि लै छियै। सुनू ने, कतऽ देखलियै हमरा बेटीके, ककरा संगे? देखथुन, एगो चीज हम हिनका जे कहलियै ने, तऽ ई तऽ हमरा संगे एलखिन हँ, लाठी डंटा सबटा हुर्रा हुर्री कऽ लेलखिन, हल्ला नहि मारि करू, पीट जनै छियै ने। बुझलखिन? बेटीके उदबास एहन होइ छै कि जे कयले रहै छी सेहो, नहि कयने रहै छी सेहो, आदमी एकटा करै छै तऽ चारिटा जोड़ के कहै छै। से धीरे हम धीरे बाजू ने। बुझलियै, बुझलखिन, ई हम बुझलियै, लेकिन गाँव समाजमे जे कोइ ई चीज देखतै तकरा गार्जियनके नहि कहतै, इएह हमरा कहू से आ पहिले। कनिया, हमरा छथिन, तो गलती कहलहक भऽ तऽ गेलै। हमरा तामस उठि गेल ने। हँ, बुझिते छहक हमरा चीनी के चुप कॉल बीमारी। नहि जोड़ो तऽ हम हिनका कॉल जोड़ै छियै, हिनका से बड़का नहि हम छी। अहाँ ई चुप हमर ने, चुप बाप ने। दाखिल हेती। हँ, सुनू ने, कहू ने तऽ केना की होत? अरे बैसब तऽ कहै छी हम। आ बैठत काका यौ। बैसू की हमरा। बैसब की, जखन से कहलह तखन से तऽ हमर छाती बैसैये। धक धक। अच्छा बैसो। हँ। हम गेल छलियै ने, हमर ओ वाला खेत नहि छै, ओतहि हम गेल छलियै तऽ देखलियै हन शनिचरीके। चिन्हल लोकके नहि लोक चिन्हतै, से पहिले कहू तऽ। डबरा वाला खेत नहि? हँ, ओतहि डबरा वाला खेत के छै शनिचरी? देखी शनिचरी के छै हिनकर बेटी ने शनिचरी हन बूढ़ बाप तऽ सठिया कहै छथिन कन्फ्यूज बुढ़बा पागल भऽ गेलन बुझाइया पागल जकाँ अंगना में करै छलैया हम कहली चलू हम भी चलै छी संगे आ उ मंगला नहि छनि तखना काका के बेटा हाँ दुनू मिल कऽ आ प्यार मोहब्बत करै छलन बुझलखिन जहाँ हमरा देखलक ने कि तुरंत भागि गेलन दुनू आ से जे हम कहलियै हन जे काका सुनू आ हिनकर बेटी केलकै हन काल्हि हमर बेटी करतै परसू हुनकर बेटी करतै गाँव समाजके संस्कार कतेक हीन हेतै बलचल कतेक हेतै से पहिले कहू अच्छा कनिया हमरा तऽ एखनो विश्वास नहि होइए लेकिन की करबै बाप अछि बेटी अछि हँ कहत बाबा बैजनाथ के शपथ जे बात सही छै अरे बाबा बैजनाथ के शपथ कहै छै हिनका बेटी के हम कलंक देबान हमर बेटी नहि हिनकर बेटी ना ना गलती हमर बेटी करै छै तऽ हमरे कहबै ने अहाँ सब कहली ओतै भेटै छी ओहि छोरा से हँ आ नहि हिनका होइ छनि तऽ जाकऽ देखथुन नहि ठीन चलखिन जे हम झूठ कहै देबनि कहथिन जे कनिया हमरा बेटी के कलंक दैया गोर लगै छी कनिया हल्ला नहि करब अच्छा हम नहि बियाह ककरो दान नहि कहबै होतै। बुझलखिन हम बुझै छियै सब माय बाप छथिन चलू ने कनि संगे चलो तऽ हम जेबन किया ना जेबन सच्चाई में कतौ अथी छै से पहिले कहू कहै छलहुँ ने आइ जे सोच निकलि गेल तऽ हम काटि देबै ओ अपन सबके अड्डा है यहाँ पर कोई देख सके है ना एते दिन से प्यार मोहब्बत के से तो कोई देखबे नहीं केलिए की आप देखी लेते की केलिए की कर सुन ना एगो बात हमरा मन में बहुत दिन से उछलै छौ लेकिन हम तोरा कहै नहीं छी कह दिया कथी कह ना कह दिया कह ना हमके दुल्हन बना ने त दोसर लेके जाई ई जवानिया के मजा कोनो दोसरे उठाई हमरा पीछे पड़ल हब हमरा जीजा जी के भाई सुनै छी काटि देबै सार के हाँ, तू हमर छीही हमरे दबी बुझली ना जीजा के भाई आबो चाहे तोहर दीदी के भाई आबो लेकिन तू हमर छी हमरे दबी से तब मरते दम तक हम तोरे हेबो बचेगी तुमको दीवाने दिल न इसे न तर पाओ जवानी मौसम बदल न जाए करीब आ जाओ जानै छी है देखू ना ये झूला छन के ये ये है बचल छलू ये है बचल छलू ये बचल बचल छलू हमरा से तऽ लड़लथि लेकिन आइ देखथुन कहलखिन ना हम बेटीके कलंक दै छलियनि आइए अहाँके नीक लागल ई हँ इएह छोड़ा नीक लगैया कहलिया हमरा तऽ लऽ के एलऽ तखनो तक भरोसा नहि छौ तोरा ये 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 चल ना। होइ छै चार आइ तोरा आइ तऽ तोरा कुटी कुटी काटबे करबो एकरो काटबो चल चल तोरा तऽ कुटी कुटी काटबे करबो आ एकरो आइ काटि देबै आइ देलक तो हमर की कमी देलियो कमी देलियो चल तोरा ई बतबै छियै अरे रस्सी लो रस्सी लो रस्सी लो हाँ अगे अखन तऽ एकरे एकरे बान्हलियौ एकरे बान्हलियौ एकरा घीच कनी रस्सी पकड़ो कनी रस्सी पकड़ो बाल बच्चा के बेकार करे ना कान कटा के रख हमरा छोड़ दिया बैठ दिया एक हाथ एना पकड़ रखे तो ई खेला बेला कते दिन से चलै छौ हाँ? ए, एकरा गाड़ी चला खींच ना खींच खींच हाँ? जाइए इज्जत अब ये एखन ओ कहलक कते आदमी देखने हैत नाक तऽ कटि गेल ए कते दिन से खेला चलै छलौ हँ ए तार तो हमरा इज्जत पर हाथ डालले रे ए, तोरा बुझल नहि छलो जे ककर बेटी छै घंटी काका के बेटी छै हैं? तोरा किछु छोड़िया खेलो ना ले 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 जा खींच ले। तोरा किछु अये, सुनू मारबो गे मारबो तऽ तोरो गे कुटी कुटी काटि देबो गे नाक कटा देला छौ बाप। बाबू गोर लागै छी आ पैर पकड़ै छी लाज शरम भेल एकरा एकरा की करबै पूजा करबै। सुन आइ के जेकरा छोड़ि देबो आ तऽ नहि जाना फेर की कहतो ई आ ताहि लऽ कऽ एकरा सजा देबाक छै ताकि हमरे बेटी की ककरो बेटी पर आँखि नहि उठो। जो हँसुआ लगा। हँसुआ की करबै? ए हँसुआ लगा, हँसुआ लगा। बाबू गोर लागै छी। आइ किछु नहि सुनबो। बाप रे बाप, हँसुआ ला, हँसुआ ला। सार तोहर इएह सजा छौ। हाँ, हमरे बेटी की ककरो बेटी संगे एना नहि करबही तू आब।